टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब पहिल थसलोनिकोक पोथी तकर 3 अध्याय में पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 4 पदक के अध्ययन करब। पहिल थसलोनिकोक पोथी के मुख्य विषय वस्तु अछि कलीसिया के उठावल गेनाइ। एक बेर आर ध्यान दियौक, पहिल थसलोनिको के पोथी के मुख्य वस्तु अर्थात मुख्य विषय वस्तु यह अछि जे कलीसिया के उठावल गेनाइ, आ महान विषय वस्तु दोसर थसलोनिको के यह अछि जे प्रभु यीशु मसीह के दोसर आगमन आ उद्धार। किएक तो दोसर बेर एहिठाम आबि कऽ अपन राजक स्थापना करताह। एहिठाम जे बात विद्वान सब बहुत बेर कहैत छथि ओ ई थिक कि दर्शन मे नहि मुदा वास्तव मे प्रभु यीशु मसीह के अपन उद्धारकर्ताक रूप मे ग्रहण करबाक अछि। किएक तऽ थसलोनिको के विश्वासी के एहि बातक ज्ञान एहिठाम संत पौलुस दऽ रहल छथि कि अहाँ सब वास्तव मे एहि बातक ऊपर विश्वास करियौक कि प्रभु यीशु मसीह एहिठाम सँ अर्थात एहि संसारक के समस्त कलीसिया के उठेबाक लेल दोसर बेर आबि रहल छथि। सिखाबऽ वला सिद्धांत यह अछि। एहि सिद्धांत के संत पौलुस एहिठाम हमरा सब गोटे के सिखा रहल छथि। मुदा पौलुसक शिक्षा बिल्कुल अलग छनि। ओ अध्याय के मुख्य विषय वस्तु अर्थात प्रभु यीशु मसीह के दोसर आगमन एकटा सत्यापित भावना के उजागर करैत अछि। एहि विषय वस्तु के एहिठाम ओ स्पष्ट कऽ रहल छथि। ई अहाँ के निजी जिंदगी के बात अछि। ई अहाँ के निजी जिंदगी के तरीका अछि। ई अहाँ के वास्तविक कथा अछि। हमरा सभक निजी जिंदगी अलग-अलग भऽ सकैछ, किएक तऽ हमरा सब जतेक लोक छी ओतेक तरहक विचार हमरा सभक लगमे अछि। हँ, जौं अहाँ कलीसियाक उठावल गेल सिद्धान्तक पकड़ि कऽ राखब, किएक तऽ प्रभु यीशु मसीह आन लोकक लेल नहि आबि रहल छथि, मुदा ओ अपन लोकक एहिठाम सँ उठा कऽ लऽ जयबाक लेल आबि रहल छथि। ई कोनो सांसारिक सिद्धांत वा दर्शन नहि अछि। ई प्रभु के योजना मे सम्मिलित छनि। किएक तऽ दर्शन दर्शन होइत अछि। दर्शन बहुत बेर वास्तविकता नहि होइत अछि। वा हम तऽ कहब कि बेसी बेर दर्शन दर्शने होइत अछि, ओ वास्तविकता मे बहुत कम बदलैत अछि। तैं एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि हमर हृदय के वेदना यैह अछि कि हमरा सब स्वयं के प्रभु के दोसर आगमनक लेल तैयार करी। प्रेरित पौलुसक हृदयक स्वर यैह रहनि और एहि बातक लऽ कऽ विस्तार सँ अपन बात के एहिठाम बता रहल छथि। तेसर अध्याय मे बताओल गेल अछि। जौं अहाँ पद 4 के देखबैक तऽ अहाँ पायब। एहि गप के हमरा लोकनि अध्याय 4 मे देखैत छी, कतऽ तऽ 12 पद मे। ओतौ एहि बातक ऊपर दोसर बेर संत पौलुस विचार कऽ रहल छथि। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि थसलोनिका के कलीसिया के ओ बड स्पष्टता सँ एहि बातक बताबैत छथि कि अहाँ सबके कोनाक तैयार करबाक अछि स्वयं के। पहिल थसलोनिकोक पोथी 3 अध्याय तकर 1 पद के देखियौ। तिमुथी थसलोनिका सँ एकटा नीक समाद आनैत छथि। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम 1 पद मे देखब, एहि द्वारे जहन हमरा सँ आओर नहि रहल गेल तहन हम ई ठहरलहुँ हेँ जे एथेंस मे असगरे रहि जाउँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल थसलोनिकोक पोथी 3 अध्याय तकर 1 पद मे देखैत छी। पौलुसक बड इच्छा रहनि जे ओ थसलोनिका आबैक, मुदा हुनका एथेंस मे ठहरऽ पड़ि गेलनि आ ओ ओतऽ असगरे रहथि आ ओ तिमुथीक अर्थात जे हुनका संग मे छलाह हुनका ओहिठामसँ ओतऽ पठेबाक इच्छा कयलथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। प्रभुक एकटा महान दास एहि बातक कहैत छथि कि प्रभुमे ओ स्वयंके ततेक मजगूत बुझनाइ आरम्भ कऽ देने रहथि कि ओ असगरो ओहिठाम आन देशमे रहि कऽ प्रभुक सेवा कऽ सकैत रहथि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी, एहि बातक हमरा लोकनि एहिठाम जानैत छी। तिमुथीके ओहिठामसँ पठेबाक विचार कयलथि। डॉक्टर लूक अर्थात लूका रचित सुसमाचारमे दोसर बेर एहि बातक हमरा लोकनि देखैत छी जे भक्तक संगे परमेश्वरक सम्बन्ध कोन तरहक रहैत छनि। थसलुनिकाके दिस पठा दिएक ई हुनक मनक इच्छा रहनि किनक तऽ संत पौलुसके। आ पौलुस एहिठाम पुनः कलीसियामे पारिवारिक सम्बन्धक ऊपर बहुत गप कऽ रहल छथि, अर्थात पारिवारिक सम्बन्धक ऊपर प्रार्थना कऽ रहल छथि, किएक तऽ ओ एकटा मातृत्वक रिश्ताके बतौलखिन। कहलखिन कि कलीसियाक संगे विश्वासीक रिश्ता एकटा मेक जकाँ रहबाक चाही। कलीसियासँ निभा चुकल रहथि। ओ पिताक जकाँ सेहो कलीसियासँ प्रेम कऽ चुकल छथि। तहन अहाँ बाजि सकैत छी ओ मातृत्व प्रेमक आ पितृत्व प्रेमक निर्वाह कऽ चुकल रहथि। आब एहिठाम ओ एकटा पारिवारिक रूपमे कलीसियाक देख रहल छथि कि कलीसियाक सम्बन्ध आपसमे अपनामे एकटा परिवारक जकाँ रहैक। जहन सम्बन्ध परिवारक जकाँ भऽ जायत तहन आओर बेसी शान्ति अहाँक जिनगीमे आयत आ झलकत। प्रभुक आगमनक उपरान्त विश्वासी सब अपन अपन इनाम पौताह, किएक तऽ पौलुस एहि बातक हुनका सबसँ प्रभुक प्रेममे बाजि चुकने रहथि। हुनक बड्ड प्रेम इएह रहनि, हुनक वास्तविक प्रेम सेहो इएह रहनि, तेँ ओ बड्ड दुखी भऽ कऽ एहि बातक बाजैत छथि। ओ थसलुनिका नहि जा रहल छथि, किएक तऽ हुनका ओतऽ जयबाक अवसर नहि भेटल रहनि वा एना कहियो हुनका ओतऽ जयबाक एखन कोनो गुंजाइश नहि रहनि। यैह भेल स्पष्ट गप। किएक तऽ शैतान किछु बाधा, किछु बखेड़ा हुनका सन्मुखमे आनि कऽ ठाढ़ कऽ देने रहैक। प्रेम मात्र एकटा मधुर मुस्कान नहि अछि। ध्यान दियौक, प्रेम मात्र एकटा मधुर मुस्कानेटा नहि अछि आ ने एक अनुभूतिये मात्र अछि, मुदा प्रेम तऽ एक दोसर गोटेक कल्याणक देखबाक हेतु अछि, अर्थात प्रेमक वास्तविक अभिप्राय यैह थिक कि अहाँ अपन लोकक कल्याणके अपन आँखिसँ देखियौक। प्रेम करबाके वास्तविक अभिप्राय यैह थिक। आ एहि तरहक प्रेम प्रभु यीशु मसीह अहाँसँ कयने छथि, मुदा आब अहूँके एहि तरहक प्रेम हुनकासँ करबाक छनि। वास्तविकता यैह थिक। आ एहि रीति पर प्रेमक बखान होइत अछि। आ जँ किनकोमे प्रेम रहैत छनि तऽ ओ एहि रीतिसँ प्रेम करैत छथि। अर्थात् प्रेम भलाइकेँ उत्पन्न करैत अछि। प्रेम भलाइक बाटकेँ देखैत अछि। जिनकासँ अहाँ प्रेम राखैत छी, हुनका लेल अहाँ सर्वोत्तम आशा राखैत छियनि। और हम तिमुथियुसके, जे मसीहक सुसमाचारमे हमर भाय और परमेश्वरक सेवक थिकाह, एहि द्वारा पठेलहुँ हेँ जे ओ अहाँकेँ स्थिर करथि और अहाँक विश्वासक विषयमे अहाँकेँ समझाबथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल थसलोनिकोक पोथी 3 अध्याय तकर 2 पदमे देख रहल छी। हमरा सबके ई गप बुझबाक अछि, हमरा सबके एहि सत्यके अपना जिनगीमे लागू करबाक अछि। अपन सहमतिके प्रति ओ एहि बातक अभिव्यक्तिक एहिठाम कऽ रहल छथि। ओ तिमुथियुसके पुनः थसलोनिका पठा देलनि। ओ तिमुथियुसके अपन भाय कहैत छथि, हमर भाय। ध्यान दियौक, ओ तिमुथियुसके कहैत छथि हमर भाय आ प्रभुक सेवक कहैत छथिन दोसर बेर। आ जे शब्द अछि, हमरा लोकनि ओहि शब्दक जनैत छी कि आजुक कलीसियामे की होइत अछि, जे संगतिमे अहाँक सहकर्मी छथि हुनका अहाँ छोट देखैत छी आ स्वयंके अहाँ बड्ड पैघ बुझैत छी। ई बातक लेल एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि ओ हमर भाय थिकाह। अंग्रेजीमे जे शब्द एहि बातक लेल आयल अछि ओ ई बताबैत अछि कि ओ अहाँक अन्दरमे काज कऽ रहल छथि। तहन एहि बातक वास्तविक अर्थ एहिठाम नहि निकसल। वास्तविक अर्थ यैह अछि कि प्रभुमे ओ अहाँक भाय छथि जे अहाँक संगे प्रभुक सेवा कऽ रहल छथि। ध्यान दियौक, हुनका अहाँ अपन भाय, अपन बहिन बुझियौक, अन्यथा पारिवारिक सम्बन्ध नहि होइत। एहिठाम संत पौलुस तेसर अध्यायमे कलिसियाके पारिवारिक सम्बन्धक ऊपर गप कऽ रहल छथि, सम्बन्धक ऊपर जोर दऽ रहल छथि। हमरा सभक तऽ इएह काजे अछि जे हमरा सब हुनका लेल काज करिऐक आर प्रभुमे अहाँक लगमे आबि कऽ एहि बातक बता दिऐक। तकरासँ की हैत कि विवाद नहि हैत, मुदा अहाँक प्रेम आर बेसी बढ़ि जायत, अहाँक प्रेम आर आगाँ जा कऽ मित्रवत भऽ जायत, अहाँक व्यवहार आर बेसी मजगूत भऽ जायत। प्रभुक सुसमाचारक विषयमे कहियौक जे बड्ड नीक विधा अछि आर प्रभुक सेवामे लगेबाके अर्थक बुझियौक। आ जँ लोक सुसमाचारक वास्तवमे आदर करताह, ध्यान दियौक, आ जँ लोक सुसमाचारक आदर वास्तवमे करताह तऽ निश्चित रूपे परमेश्वरक दिससँ हुनका आदर भेटतनि, एहिमे सन्देह नहि। अहाँ किएक नहि निर्जने प्रदेशमे रहैत छी? अहाँ किएक नहि महान गरीबीमे अपन जिनगी बिता रहल छी? अहाँक गरीबी ततेक विकराल अछि तकर कोनो समाधान अहाँक नजरिमे नहि अछि। एहिके बादो अहाँक कल्याणार्थ सुसमाचार आबत आर प्रभु अहाँक जिनगीमे खूब नीक आशाक इजोत जरा देथिन। ई काज प्रभु कऽ सकैत छथि, हम नहि कऽ सकलहुँ हेँ आ नहि केओ सेवक कऽ सकैत छथि, मुदा ई काज प्रभु कऽ सकैत छथिन। मुदा लोकक काज इएह छनि, हमर काज इएह अछि, अहाँक काज इएह अछि कि अहाँ अपन पड़ोसीके लेल, अपन भाय बहिनीके लेल, अपन कलीसियाके लेल, प्रताड़ित लोकक लेल प्रार्थना करियौक। जँ प्रताड़नामे अहाँ हुनका सङ्गे छी तहन आदरक कालमे सेहो अहाँ हुनका सङ्गे रहबनि आ हुनक कल्याणक समयमे सेहो अहाँ हुनका सङ्गे रहबनि। प्रभुके कल्याणकारी योजनामे ई बात सम्मिलित अछि। हुनक कल्याणकारी योजना इएह थिक कि प्रभुमे स्वयंके खूब मजबूत कऽ दियौक तहन सफलतापूर्वक अहाँ प्रभु यीशु मसीहक सुसमाचारके लोकके बता सकैत छी। एहि बातक एहिठाम संत पौलुस स्पष्ट कऽ रहल छथि। आ जे नीक बात अछि ओ इएह थिक कि अहाँ स्वयंके प्रभुमे लऽ जइयौक आ स्वयंके बढ़िआँ कऽ दियौक, किएक तऽ प्रभुमे ओ बिनु आर कोनो कारणे अहाँक सङ्गे नहि रहितथि। ओ एहिमे बहुत लोकक एहनो छथि जे ओ अपन बड़ाइके लेल ई काज करैत छथिन। मुदा अहाँ अपन बड़ाइके लेल नहि, परमेश्वरक बड़ाइके लेल, प्रभु यीशु मसीहके बड़ाइके लेल ई काज करियौक। पौलुस कहैत छथि जे तिमुथी एकटा सेवक थिकाह आ ओ सुसमाचारक प्रचार करबाक लेल हमरा संगे छथि, तहन पिता परमेश्वरक नजरिमे ओतबे आदरके पात्र छथि जतेक हम छी। ओ हुनक कोनो चाकर नहि छनि। ओ कहै छथिन कि ओ हमर भाय छथि आ जहन प्रभु यीशुक सुसमाचार देवल जाइत अछि ओहि कालमे अहाँक बड़ सावधानीक साथ ओहिमे सँ बहुत बातक सिखबाक अछि। किएक तऽ बहुत बेर हमरा सब ई सुनि कऽ वा ई बुझि कऽ हटा दैत छी कि चलू कोनो गप नहि, ई बात तऽ रोज सुनितैये रहैत छी। अहाँ अपना आपके विश्वासक ऊपर दृढ़ करियौक, तहने सुसमाचारक जे गूढ़ बात अछि, जे बड स्पष्ट भाषामे पिता परमेश्वर अपन दासक द्वारा, अपन भविष्यवक्ताक द्वारा, अपन नीक लोकक द्वारा अहाँक सन्मुखमे पहुँचा रहल छथि। अर्थात् एहि विधाके अन्तरंग भाव यह अछि जे मनुखके स्वयंके ऊपर भरोसा नहि कऽ कऽ अपन मजगूतीके लेल प्रभु यीशु मसीह सङ्गे अपन संगतिके मजगूत करबाक अछि। निर्गमनक कालमे जहन लोकसभ छलाह, अर्थात जहन इसराइली सब निर्गमनक कालमे रहैत निर्गमनक कालमे छलाह, तहन हुनका सभक जिनगीमे बहुत बेर बहुत तरहके परीक्षा भेटल रहनि। तहन मूसा हुनका सभक इएह बाजि कऽ सान्त्वना दैत रहथि कि प्रभु हमरा सभक संगे छथि, प्रार्थना करैत रहू। आ हमरा सब पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक देखैत छी कि प्रार्थनाक कारणे हुनका सभक जिनगीमे तकलीफ नहि आबैत रहनि, किएक तऽ ओ सब प्रभुसँ प्रार्थना करैत छलाह। आ जहने ओ सब प्रार्थना करनाइ छोड़ि दैत रहथिन, हुनका सभक जिनगीमे तकलीफक अम्बार लागि जाइत रहनि। तहन ऊपर उठा कऽ प्रभुके राखियौक, तहन ऊपर उठा कऽ सुसमाचारक राखियौक, तहन अहाँके जिनगीके कमजोरी दूर भऽ जायत आर अहाँके हाथ प्रभु मजबूत कऽ देथिन। हुनक हाथमे स्वयंके हाथके दऽ दियौक, तहने अहूँके हाथ मजबूत भऽ जायत। जहन अहाँ अपन हाथके एकटा मजबूत हाथमे दऽ देबैक। हुनक हाथक पकड़ि लेने रहू, किएक तऽ हुनक हाथ बड्ड मजबूत छनि। हुनक हाथक अहाँ प्रार्थनाक शक्तिक द्वारा पकड़ि सकैत छी। इएह एकटा माध्यम अछि। हुनका अपन जिनगीमे अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ कऽ ई काज अहाँ कऽ सकैत छी। कलीसियाक शक्ति आर गूढ़ बात इएह थिक। मसीहके विचारधाराक एहि रीतिसँ हमरा लोकनि देखैत छी। हारून हुनक हाथक थमने छथि। ई कलीसियाक एकटा बड्ड दार्शनिक बात अछि। मण्डलीक लेल इएह बात अछि कि एक दोसर गोटेसँ प्रेम राखैत, जेना कि हमरा लोकनि अपन परिवारसँ प्रेम राखैत छी। आजुक युगमे तऽ परिवारोसँ प्रेम हम लोकके देखै छी जे नहि रहैत छनि। तेँ एहिठाम पवित्र पोथी बताबैत अछि कि हमरा सभके एक दोसर गोटेके अपन परिवारक निजी सदस्य बुझबाक आवश्यकता अछि। निर्गमनक पोथीमे हमरा लोकनि एहि बातक सत्रहम अध्यायके बारहम पदमे देखैत छी। ओतऽ बड़ स्पष्ट कयल गेल अछि आर ई विश्वासक परखक आर परिचयक दुनूके दऽ रहल अछि। अहाँक आराम अहाँक विश्वासक अनुसार भेटत। ध्यान दियौक, अहाँक आराम अहाँक विश्वासक अनुसार अहाँक भेटत। आ जहन मूसाक हाथ भरि गेलनि तहन ओ एकटा पाथर लऽ कऽ मूसाक नीचाँमे राखि देलनि आओर हुनका ऊपर बैस गेलाह आ हारून आ प्रत्येक एक एक अलंग सँ हुनक हाथक सम्हारने रहलाह आर हुनक हाथ सूर्यास्त धरि स्थिर रहलनि। एहि बातक हमरा लोकनि निर्गमनक पोथी सत्रहम अध्याय के बारहम पद में देखैत छी। अर्थात विश्वासक कारणे आराम होइत आर प्रभु में ओहि बातक ओहिठाम संत पौलुस खोलि रहल छथि जे अहाँ प्रभु में ई सीख रहलहुँ हेँ वा प्रभु में बातक बुझि रहलहुँ हेँ वा प्रभु में बातक समझि रहलहुँ हेँ। कदाचित भऽ सकैछ कि अहाँ तकलीफमे होयब, मुदा अहाँ एहि बातक अपना जिनगीसँ नहि जाय देबैक। ओ तिमुथियुसके कलीसियाक ऊपर करबाक हेतु एहि बातक पठौने रहथि कि अहाँ जाउ आ थसलुनिकाके कलीसियाक लोकक एहि बातक बता दियौक कि अहाँके कोना कऽ अपन प्रभुक महिमामे, यीशुक महिमामे एक दोसर गोटेके उत्साहित करबाक अछि। ओ हुनक उत्साहक बढ़ेबाक लेल ओतऽ पठाबल गेल छलाह। हुनका संत पौलुस ओतऽ पठा दैत छनि कि अहाँ जा कऽ हुनका सभक उत्साहके बढ़ा दियौक। पहिल थसलोनिकोक पोथी 3 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि, आ जे केओ एहि सब कलेशक कारणे नहि जाइक, किएक तऽ अहाँ अपने जानैत छी जे हम तऽ हिनके निमित्त ठहराओल गेल छी। एहिठाम जे अभिव्यक्ति अछि ओ एहि बातक बताबैत अछि जे हम हुनके निमित्त ठहराओल गेलहुँ हेँ। अर्थात जे बात हुनका जिनगीसँ भऽ रहल अछि ओ बात बहुत पहिनहिएसँ प्रभु यीशु मसीहक द्वारा ठहराओल गेल छल कि हम अपन लोकक लेल की सब करी। हमरा लोकनि जानैत छी कि संत पौलुस प्रभु यीशु मसीहक द्वारा नियुक्त प्रेरित छलाह आ प्रेरितमे जतेक प्रकारक गुण रहबाक चाही ओ सबटा गुण हुनकामे रहनि। आवश्यकता अनुसार ओ अपन गुणक उपयोग मसीह प्रेमीक लेल करैत छलखिन, अर्थात विश्वासी लोकक लेल करैत छलखिन। एकर अर्थ होइत अछि जे केओ तंग हुनका नहि करैक कि अहाँ करबे करू, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि कोन कालमे करबाक अछि आ कोन कालमे करबाक नहि अछि। ई ज्ञान हुनका प्रभु दऽ देने रहनि। एहिठाम कलेशक बात अछि, अर्थात कलेशक कालमे उत्तेजनाक जरूरत नहि अछि, कलेशक कालमे सान्त्वनाक जरूरत अछि। इशारा कयल गेल अछि कि जहन अहाँके ऊपर कलेश अछि तहन अहाँ प्रभुमे रहू, प्रभुमे बनल रहू। आ तकरा बाद पौलुस बड अद्भुत अभिव्यक्ति दैत छथि जे हम तऽ ओतऽ नियुक्त कयल गेलहुँ हेँ। एहिठाम बड स्पष्ट बात यह अछि जे संत पौलुस चाहैत छथि जे थसलुनिकाक लोक महाकलेशक कालोमे प्रभुक लेल प्रभुक आगूमे बढ़ि कऽ देखैक आ प्रभुसँ बढ़ि कऽ आर दोसर कोनो बातक नहि बुझैक। आ पवित्र पोथीक दोसर हिस्सा कहैत अछि जे अपना आपके प्रगतिशील करू। ध्यान दियौक, पवित्र पोथीक दोसर हिस्सा कहैत अछि जे अपना आपके प्रगतिशील करू आर ओ प्रगति प्रभुक शरणागत होयबाक दिन अयबाक अछि। दोसर गपमे अहाँक ओ प्रगति प्रभुक शरणागत होयबाक दिनसँ लागू होइत अछि। महाकलेशक कालमे स्थिर अहाँके रहय पड़त आ नहि तऽ अहाँ प्रभुके नजदीकी नहि बनब। यूहन्नाक पोथी अर्थात यूहन्ना रचित सुसमाचार 16 अध्याय के 33 पद सेहो यही बातक बखान करैत अछि। हम एहि बातक अहाँसँ एहि द्वारा बाजलहुँ हेँ जे अहाँ हमरामे शान्ति भेटिके। संसारमे अहाँके कलेश होइत अछि, मुदा धाड़स बान्हू, हम तऽ संसारक जीत नेने छी। एहि बातक एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि जे हमरा सब गोटेके प्रभु यीशु मसीहमे शान्ति खोजबाक जरूरत अछि, किएक तऽ ओ शान्तिक राजकुमार छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ यूहन्ना रचित सुसमाचार 16 अध्याय के 33 पद में, जेनाकि हमरा लोकनि अखन तुरंत देखलहुँ हेँ कि मुदा धाड़स बान्हू, प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि मुदा धाड़स बान्हू, हम तऽ संसारके जीत नेने छी। प्रभु यीशु मसीह संसारके जीत नेने छथि, हुनकेमे ढाढ़स बान्हबाक जरूरत अछि। महाकलेशक कालमे धीरज बान्हि कऽ रहऽ पड़त, किएक तऽ प्रभु स्वयं एहि बातक बाजने अछि जे संसारमे अहाँक दुःख होयत, मुदा अहाँक धीरज राखऽ पड़त, अहाँक धर्म अहाँक धीरज भऽ जायत। किएक तऽ एहि कालमे, कठिन कालमे जँ अहाँ अपन धीरजके गमा देबैक तहन अहाँ प्रभुक नजदीकीसँ दूर भऽ जायब। पवित्र पोथीमे एक बेर एहि बातक शिक्षाक रूपमे लेबाक अछि, शिक्षाक रूपमे ग्रहण करबाक अछि। ओ एहि बातक सतत प्रयास कऽ रहल छथि। आब जँ अहाँ विश्वासी छी तऽ अहाँ एहि तरहक समयसँ स्वयंके परिपक्व कऽ सकैत छी। मानि लियौ अहाँ तकलीफक काल दऽ कऽ जा रहल छी, बीमारीसँ, गरीबीसँ, भूखमरीसँ, लोकक झगड़ा झंझटसँ आर तरह तरहक बातसँ, मानि लियौ रोजी रोजगारक तकलीफसँ अहाँ गुजरि रहल छी। भऽ सकैछ कि एहि तरहक दुःखक काल अहाँक जिनगीमे आयल हैत। तहन प्रभु यीशु मसीह अहाँक सान्त्वना दऽ रहल छथि, अहाँक आश्वासन दऽ रहल छथि, अहाँसँ बाजि रहल छथि कि ई तकलीफक घड़ी अहाँक जिनगीमे बहुत दिन धरि नहि रहत, किएक तऽ हम संसारके जीत नेने छी। प्रभु यीशु मसीह बड़ स्पष्ट बाजि रहल छथिन, किएक तऽ मसीहमे आबयके मूल अर्थ इएह होइत अछि कि तकलीफोक घड़ीमे अहाँके शान्ति भेटत, तकलीफोक घड़ीमे अहाँ आनन्दित रहब अन्दरसँ, तकलीफो घड़ीमे अहाँके एकटा आशा रहत कि हमर प्रभु यीशु मसीह खेबनिया छथि, ओ हमर टूटल नावके एहि पारसँ ओ पार कऽ देताह। हम नदीक मझधारमे भने छी, मुदा पार करैया प्रभु यीशु मसीह छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ पुनः दोसर कार्यक्रममे भेंट हैत। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।